नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हमरा सब लग तीनटा अतिथि छथि, तीनू विविध क्षेत्रके। ओहि कातसँ परिचय कराबी जे राजनीतिक कर्मी साजिद हुसैन जी छथि आ दोसर दोसर नंबरमे आशिक अली जी जे शिक्षण पेशासँ जुड़ल छथि आ तेसर हदीश खुदार जी जे पत्रकारिता पेशासँ जुड़ल छथि। हमसब तीनू युवे कहि सकै छी। साजिद भाई भले ही कनि चेहरा मोहरासँ बुझाइत होइत, लेकिन शेर बहादुर 70 वर्षके उमेरमे यदि युवा कहि सकै छियै तऽ ई हिनका 50के आसपास हेतनि। साजिद भाई 50 छै? हँ, ठीक छै, साजिद भाईके 50 छै। आइ अहाँके ईद उल फिक्र मनाओल गेलैए आ एहिसँ एक महीना पहिने केहन रहलै, केहन एहिबेरके रोजा रहलै? सबसँ पहिने हम हदीस भाइ लग चली। हदीस, केहन रहलै एहिबेरके रोजा? हँ, धन्यवाद। सब आइ ईद उल फित्र छै हमरा सबके, ईद पर्व जे हमरा सबके मुस्लिम समुदायके सबसँ बड़का पाबनि एकरा कहल जाइ छै। तऽ ओहि अवसरमे अपने सहित हमर दर्शक सबके सेहो धन्यवाद देबऽ चाहबै, ईदके शुभकामना देबऽ चाहबै सबसँ पहिले। आ खास कऽ के एहि बेरके ईद जे कहल जाय तऽ बहुत बढ़िआँ रहलै। बढ़िआँ एहि मानेमे रहलै कि किछु हमरा सबके शुरुआती अवस्थामे ठण्डा पड़ि गेलै आ ठण्डामे कनिक ओतेक प्यास नहि लगै छै लोकके। दिन भरि जे व्रत रहय पड़ै छै, निराधार व्रत, जे किछु नहि खाके, किछु नहि पीके एकदम पूरे, आ ताहि लेल किछु समय बहुत सहज रहलै। लेकिन पछिला समय, पछिला दिनमे कनिक रोजा आ बेसी बुझलै लोक सबके। गर्मी जहिना बढ़लै तहिना, जेना बढ़लै तेना रोजा एहि बेरमे के कनि बुझलैए। तऽ एकटा से बात छै। आ दोसर बात, एहिबेर बहुत देशके अवस्था कही, लास्टमे जाके 15 गते जे घटना भेल ताहिसँ कनिक बेसी सब कनिक राजनीतिक बेसी भऽ गेलै। लेकिन बाद बाँकी सब एहिबेर बहुत बढ़िआँ से हमसब अच्छा, कहै छी जे कतेक दिन पूरे पूर सब दिन व्रत रहली कि बीचमे छुटबो केली? नहि, हम पूरे व्रत रहै छी प्राय सब। आब ओहने कभी कभार कोनो स्वास्थ्य खराबी भऽ गेल, स्वास्थ्यमे कोइ समस्या भऽ गेल तऽ नहि रहली आ या कहीं सफरेमे रहली, बेसी लम्बा सफर छै तऽ ओहनमे समस्या होइ छै, ओहनमे छूटो छै। जे हमरा सबके इस्लामिक जे प्रावधान छै, ओहि हिसाबके ओहिके पूरे हम पालन करै जेना। अच्छा, एहिबेर कोनो छूट नहि रहलै? एहि बेरमे छूट नहि रहलै एहिबेर। दोसर बात, आ दोसर साल हमरा सबके 30 गो रोजा होइ छलैए आ एहिबेर 29 गो रोजा भेलैए। आ जेना बैसाख 18 गतेसँ शुरू भेल रहै हमरा सबके पर्व, सॉरी, बैसाख, फागुन 18, फागुन 18 गतेसँ शुरू भेल रहै हमरा सबके ई चैतमे आ आइ ईद भेलैए तऽ 29 दिन। एहिठाम आशिक अली जी छै से शिक्षण पेशासँ। अपने जे छै से खास कऽ रोजाके समयमे जी काज, चूँकि आब शिक्षण पेशा छै, मास्टरी काज कतेक भेल? सबसँ पहिले एहि मॉडल खबरके हम धन्यवाद देबऽ जा रहल छी। एहि बेरके जे रमजान छलै, रोजा छलै, कि दोसर सालके तुलनामे एहि बेर मतलब ओतेक गर्मी नहि छलै, जाहिके कारणसँ मतलब आदमी सबके जे रोजा रहल ओतेक दिक्कत नहि भेलै। जेना हम बस 3 बेर 4 बेर एहि बीचके रमजानके सफरमे जे बीचमे विदा सब भेलै तऽ हम वीरगञ्जसँ भोरमे, हँ, जनकपुर जाइ छलियै। जनक वीरगञ्जसँ हम अबै छलियै 4 बजे भोरमे जे बस पकड़ै छलै तऽ हम वीरगञ्ज पहुँचै छलियै। कोनो किसिमके ओहन दिक्कत नहि भेलै। आब रहि गेलै कि शिक्षण पेशासँ, ओहू शिक्षण पेशामे हम जे विषय पढ़बै छियै ओ विषय सामाजिक विषय हम इसकुलमे पढ़बै छियै, तऽ ओहि हिसाबसँ कक्षा कोठामे हमरा बाजऽ पड़ै छलै। जब जे कभी काल जब बेसी आब बोलऽके क्रम कभी काल बेसी बजाइ छलैए तऽ कभी काल जेना होइ हइ मतलब घाटी सुखि जाइके, थोड़ा फेस कनिका दोसर किसिमके भऽ जाइके। आओर सबसँ दिक्कत भए जाइ छलै कि जब जे टिफिनके बादके जे घण्टी अबै छलैए है ने, अक्सरा सामाजिक विषय जे छै से ओहि टिफिनके बादेमे होइ हइ, तऽ ओहिके बाद कनिका दिक्कत जकाँ कनिका बोर फिर क्लासमे कभी छुट्टी होती, ओहि हिसाबसँ माहौल होइ छलैए। अच्छा, ई चिड़चिड़ाहपन जे छै से व्रतमे कहै छै कि होबे तऽ ई लगातार छै, 29 दिन लगातार व्रत करबै तऽ सामान्य बात नहि छै। चिड़चिड़ाहन बुझाइत रहै छै कि नहि? एना होइ छै सर कि जब एगो दूगो तीन गो चारि गो जब रोजा होइ लगही ने तऽ एगो बानी पड़ि जाइ हइ कि आदमीके है ने। तऽ बानी पर जेना जे लगातार हम रहली रोजा तऽ हमरा अच्छा रहल। लेकिन ई 2 दिन 3 दिनके ई मौसम जे छलै गर्मीके कारण, जेना 2 बजे 3 बजे मतलब प्यास लागि जाइके तऽ की करै छलै, घरमे जाके सुति रहै छलै। कए बेर 5:30 बजे मतलब उठै छलै, ओहि हिसाबसँ मतलब होइ छलै आदमीके। खास कऽ कऽ बानी जे पड़ि जाइ छै ने, आ जे बच्चा बच्चेसँ रह, अभी देखैत होबै समाजमे कि 10-11 वर्षके बच्चा सब अभी रोजा रहि रहल छै। तऽ अभियेसँ जे रहऽ लगै छै ने, तऽ ओकरा हैबिट बनऽ लगै छै, एगो एगो व्यवहारके रूपमे अबै छै ने, ताहि हिसाबके एगो सिकाइ होइ छै, जाहिके कारणसँ केहनो भी अवस्थामे रोजा रहि जाइ है। एहिठाम साजिद भाइ छथि, उमेरके हिसाबसँ हमरा चारू गोटेमे कनिक उमेरमे छथिन अहाँके बेसिए, लेकिन साजिद भाइ, अपनेके ई कायम रोजा छै? आइ पूरा 29टा रोजा नहि तऽ भऽ गेलै। एहि सालके बात कहै छी, कतेक साल? सालके बात है कि हम बहुत कम उम्र से अहाँके रोजा रहली। अहाँके 12 वर्ष के ही, 13 वर्ष के उम्र से हम कंटिन्यू रोजा रहली। मगर अपने के ई 4-5 साल पछाड़ी के 4-5 साल हमरा गैस प्रॉब्लम होला के वजह से हम अहाँके 4-5 साल रोजा नहीं के बराबर रहली। एक दू ठो रोजा रहिए, ओकरा बाद में गैस बने, तऽ गैस बनला के बाद में हम तुरंत रोजा छोड़ दिए। आ हमरा लगे कहीं ना कहीं हमर ओ टाइममे परिवार जीवित रहे। तनिको गैस महसूस होइ तऽ जबरदस्ती पानी ला के दे दे, दवाई ला के दे दे। हाँ, हाँ, तऽ जे नहि अहाँ। हाँ, रोजा छोड़ दियौ कह करके। स्वास्थ्य देखू, हाँ। मगर ई बेरमे पहिले से ही मनसाही बनैले रही कि हम एको ठो रोजा नहीं छोड़ब, और ऐसन कहीं से कोई प्रेशरो आवे वाला नहीं रहे कि कुछ खा लू या पानी पी लू। तो ई बेर अहाँके 29 के 29 रोजा रहली है। 29 में सिर्फ 3 दिन हमरा मात्र पता चलल। ये 3 गो जे लास्ट जे रोजा रहलक, अहाँके 3 ठो रोजामे एक ठो रोजाके दिन तऽ हम पानी पीलाके बाद कुछो खयबो नहि करली। ई सालके हमर ई 3 गो रोजा मात्रे बुझायल। बाँकी हम व्यापारी लाइन से भी छियै, सामाजिक हिसाबसँ भी छियै, तऽ व्यापारीके टाइम एनाहिते कट जाइ छै। हमर कामो अइसन रहै, कोइ भारी काम नहि रहै, तऽ हमर हँसते खेलते अहाँके 29 गो रोजा कटल जी। साजिद भाइ, कनिक बात केलासँ तऽ कनि कारुणिक लगै छै, चूँकि आब अपनेके पत्नी स्वर्गीय भऽ गेलखिन, हुनकर अभाव, मने पहिल बेर हुनका अनुपस्थितिमे रोजा भेलै? हाँ, उनका मतलब ई कहली ने कि 4-5 साल जे पछाड़ीके रोजा तोड़ली, तऽ ओहिमे हुनकर भूमिका ई रहै कि तनिको हमर तबियत खराब होइ तऽ अहाँके रोजा नहि मने रहै। कहैके मतलब पतिके केयर करऽवला केओ छलै एहि बेर? ई बेरमे हम केयर करैवला हमर बेटी रहलक। बेटीके प्रभाव ओते हम नहि लेली। एक आध दिन कहबो करक, नहि सकै छी बात, छोड़ि दियौ, मगर हम नहि नहि, हम रहबो कह करके हम बाजार निकल लेकिन गेली। एना होइ छै, घर परिवारके लोक रहल तऽ सिस्टममे चलि अबै छै, भोरे उठि गेल। चूँकि लेडीज आ जेंट्समे तऽ अन्तर होइ छै, अपना तऽ लोकके सिस्टम, मर्द ओते सिस्टममे जीवऽवला लोक नहि छै। भोरे उठि गेल, भोरेके जे बनाबऽके रहै छै खाना से बना देलक। ओहि सबमे अभाव नहि भेलै एहिबेर? मतलब ई साल अहाँके दिक्कत नामके चीजे नहि भेलै, दिक्कत नामके चीज नहि भेलै। आओर जे शुरूसँ एगो आदत है कि कहियो अगर ज्यादे खिया गेलै अपनेके, तऽ काल्हि होकर के अनिवार्य रूपसँ हमरा भूख आओर प्यास लगे। हमर की है कि 30, 29 गो या 30 गो रोजा जे होइ छै, तऽ सुबहके टाइममे एगो हम सेवई खली आओर हल्का दूध लेली, बस। एक ठो बानी हम बनेली छियै, आइए से नहीं, हम 12-13 सालके रहियै हम ओहि टाइममे। ई उम्रमे भी हम अहाँके 2 गो बैसाखके रोजा रह सकल छी। तऽ पिछलका बैसाखमे तऽ छोट रही ई, लेकिन 36 वर्षके बादमे अहाँके फेर रिपीट कर जाइ छै ओ साल अपनेके। तऽ ओ सालमे जब हम 12-13 सालके, 14 सालके जे रहियै, तऽ ओ टाइमके हम पूराके पूरा रोजा रहियै, मगर एको गो रोजा भगवान कबूल करके कि नहि कबूल, भगवानेके मालूम होतै, अल्लाहीके मालूम होतै। ई लेकिन प्रत्येक दिन हमरा उल्टी भऽ जाइ, मतलब तैयो हमसब रोजा नहि तोड़ियै। एहिठाम हदीश भाइ, ई जे छै से रोजाके क्रममे, चूँकि अहाँ पत्रकारितासँ जुड़ल व्यक्ति छियै, अहाँके तऽ ओहुना फील्डमे जाय पड़ैए, चूँकि ऑफिसमे बैसिके काम छै नहि। साजिद भाइ छै जे, साजिद भाइ तऽ अहाँके एक प्रकारसँ हुनकर मुर्गाके दोकान छै, तऽ ऑफिसोमे आब ओतहिसँ राजनीतियो चलि जाइ छै। लेकिन अहाँ जे चाहबै जे हम बैसिएके राजनीति, मने पत्रकारिता करू, सम्भव नहि छै। ओहि क्रममे केहन अथी कहै छै ने, ऊपर नीचा सब देखऽके अवसर? निश्चित रूपसँ दाजु, की होइ छै, ई हमरा सबके जे पत्रकारिता पेशा कनि भागदौड़वला पेशा छै आ कनिक फील्डमे जाइ जेनाइ जरूरिए छै। तऽ एहिमे बहुत जेना फील्डमे गेली, बेसी जे आने दिनके तुलनामे, जे सामान्य दिन होइ छै, ओहिके तुलनामे रोजामे हमसब हम बहुत कम फील्डमे जाइ छी। आ दोसर बात रहि गेलै कि रोजामे बेसी आब ओतेक जागरो नहि चलै छै। आब दिन भरि व्रत रहलाके कारण जाहि हिसाबसँ मेंटली न्यू काम करैके होइए, रोजामे जे लिखैके होइ छै, हमरा सबके पेशा ई जे पत्रकारिता पेशा छै से सृजनात्मक पेशा छै। ओहिमे सृजना करै पड़ै छै, लिखै पड़ै छै। ई नहि छै कि कोनो सामान एहिसँ ओहि धरैके छै, ओहिमे दिमाग नहि लगाबऽ पड़तै। ओ हैबिट हइ तऽ ओ चलैत रहतै, लेकिन पत्रकारितामे तऽ से दिमाग लगाबऽ पड़ै छै, सृजनावला काज छै, ताहि लेल हमरा सबके मने कतहुसँ कलेक्शन कऽ कऽ लाउ आ फेर ओकरा लिखू, मने डबल डबल मेहनत पड़ै छै। ताहि लेल कनिक रोजामे हम बहुत कम ओते स्टोरी बढ़िआँ सब नहि केलियै जाहि हिसाबसँ करऽके चाही आ से। आ दोसर बात की होइ छै, रमजानमे जेना आब बहुत ऑफिसेमे प्राय बैठके बेसी काम केली आ फोनेके अथी पर से केली, आ तेना ढङ्गके हमरा सबके छै। आशिक जी, अहाँ शिक्षक छलियै, अहाँके अथी छलै, खास कऽ जखन अहाँ रोजा रहै छलियै तऽ आओर सहकर्मी सब जे बहुत हिन्दुओ सब छलै हैत आ ओसब ओसब की करै छलै जे जकरा रोजा छै तऽ ओ कनिक ओकरा मोहलियत देल जाय चाहे ओकरा कनिक राहत टाइपके देल जाय कनि सहयोग कयल जाय तेहन भावना कते देखलियै? बहुत रहै सर। अच्छा। बहुत रहै। कभी काल तऽ जेना रूममे रही ने तऽ टाइम पास नहि होइ ने तऽ हम 8:30 बजे 9 बजे इसकुलमे पहुँच जाइ टाइम पास करऽके लागि। तऽ हेड सर जे रहलखिन तऽ हेड सर कहिते कि कान्छाके रोजा है ने तऽ बेसी बाजऽ पड़ियै तऽ 1 घंटी कभी काल ऑफिसेमे रहितियै चाहे 1 घंटी नहि दोसरसँ करबा देलक। हँ, दोसरसँ करबा देलक है ने। कभी काल तऽ बीचमे जे होइ छै ने विदा सेहो मिला दै कि रोजा है ओहि हिसाबसँ, मतलब बहुत सहयोग भेलै। मने इसकुल समय सहयोग भेलै। सहयोग होइ। हँ हँ। अच्छा, ओहि समयमे चूँकि गाम कतऽ एलियै, अहाँ कहलियै जे गामके अथीमे जे अहाँ जे ओतऽ वीरगंजमे छलियै तऽ घर परिवारके आओरो सदस्य सब रहै छलै कि असगर रहै छलियै? ओहि वीरगंज? हँ हँ। जी, हम अकेले रहै छलियै। अकेले रहै छलियै तऽ अकेले फेर भोरे उठब, फेर भोरेमे रूममे भाइ सब छलै, ओ भाइ सब मतलब खाना बनबै छलैए। ओ सब रोजासँ जुड़ल? सब रोजा। हँ, सब रोजा रहै छलै, नमाज पढ़ै छलै, तरावी है ने। हमहूँ जाइ छलियै ओकरे संगे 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 है ने। जितपुरमे रहै छलै तऽ ओ भाइ सब की करै छलै तऽ हमरा आबऽसँ पहिले अगर हम इफ्तारीके सामान सब बनाके ओ रखै छलैए है ने। मतलब 1 सालमे हमरा बुझाइए कि एको दिन हमरा खाना पकाबऽ पड़लै होइत। ओ भाइए सब मतलब सब चीज मतलब करै छलै है ने। भोरो खुनिके ओ सब सवेरे उठि कऽ मतलब खाना पका कऽ हमरा बोलाबऽ जाइ छलै कि सर भाइजान से मतलब टाइम भऽ गेल छै, से मतलब ओहि हिसाबसँ हमरा बहुत ई सौभाग्यशाली छी। ओ भाइ सबके नाम एक बेर स्मरण लेबऽ पड़तै। हँ, अब्दुल अंसारी, नसीम अंसारी, नजरुल्ला कहि कऽ ई भाइ सब रहै छै। भाइ सब मतलब बहुत सहयोग केलकै, बहुत सहयोग करै छै, बहुत काज करै छै। जेना हम अपने कवि दाजू जे एहि बेरमे हम काठमाण्डू रहली 5-7 दिन की रोज रमजानेके समयमे हमरा सबके ट्रेनिंग रहै। हमसब काठमाण्डूमे एकटा होटल छै, पौआ नामके होटल छै, ओहिमे अपनेके जब हम कहलियै हम रोजा रहै छी, हमरा सबके 4 बजे खाइ पड़तै, तऽ ओ एकदम 4 बजे हमरा सबके रेडी कऽ के रखे। ओना तऽ ओ कहै हम 24 घण्टा सुविधा दै छी, तऽ हम कहलियै हमरा सबके 4 बजे मिलतै खाना? तऽ हँ, अहाँ पहिले आके 4 बजे कहि दियौ तऽ अहाँके रेडी रहत खाना। आके एकदम बजाबते रेस्टोरेंटमे बैसके एना घर जेना खाइ छी तेना एकदम आरामसँ। ई तऽ आश्चर्य सुनबै तऽ आश्चर्य लागत, चूँकि ओकरा से काठमाण्डूमे पहाड़ी कल्चरमे तऽ ई सबके ओते महत्व नहि रखै छै। केना केना ओ सब ओकरा सब परिवर्तन केना बुझायल अहाँके? एना ई बहुत ही रिस्पेक्ट एकटा सेहो छै। कहलकै कि नहि अपने रोजा रहै छै रमजानके, ओ सब बहुत रिस्पेक्ट करै छै। जेना ओ कहलखिन कि अपने रोजा रहै छी तऽ बहुत बढ़िआँ बात छै। आ हुनका खास करके ओ होटलमे बेसी विदेशीके विदेशके आदमी सबके बेसी टूरिस्ट सबके बेसी आन जान छै, ताहि हिसाबसँ ओ मतलब रेस्टोरेंट हुनकर चलिते रहै छै। अच्छा, एकटा कल्पना करू यदि जनकपुरमे जाइ आ कही जे हम रातिमे रही तऽ की जन चूँकि अहाँके ई एज अ मुस्लिम युवा नहि कहि सकै छी, ई कहै छी कि एकटा पत्रकारके हैसियतसँ जनकपुरके होटल एहन फैसिलिटी दऽ सकैए? हमरा तऽ नहि लगैए कि एखन दर ओहन फैसिलिटी देतै। कोनो कोनो यदि गेस्ट आबै बाहरके, अहाँके बात हम नहि कहि रहल छी, बाहरके अबै तऽ एहन दऽ सकैए? अहाँके की बुझाइए? नहि, बहुते आदमीके सुनाबैत रहै छै कि आब बाहर जाइ छी तऽ नहि, जेना एकरा हमरे काठमाण्डूके चिन्ह जानके साथी आयल रहै आ बढ़िआँ लोक छै, लेकिन ओ हुनका शहरीके व्यवस्था नहि भेलै होटलमे। कहलकै वही मिले बहने थे तर कर दिए ना, त्यसैले के गर्ने पानी। एना केला जनकपुर कहै छै मिथिला अतिथि देवोमे प्रख्यात छै, तऽ एहिठामके होटलवला सब किया नहि कऽ सकलै? आखिर ओकरो लग ऑलरेडी स्टाफ छै, नहि स्टाफ छै तऽ केला नहि कऽ सकलै? किया एना भऽ रहल छै जनकपुर? अभी व्यवस्थापनके बात हेतै हुनका सबके। अब भाइ स्टाफ ओहि टाइममे नहि रहैत होतै सेहो होतै, या हुनकर सबके मनसाय बेसी कस्टमर नहि है, हम कोन हिसाबसँ व्यवस्थापन करू सेहो भऽ होटल तऽ भरल रहै छै सब दिन। आब हुनका सबके अबै पर बेसी टीका टिप्पणी। साजिद भाइ, अपनेके तऽ एहन दोकान छै जे माउसके सेहो रहै छै, अण्डाके सेहो रहै छै ओहिठाम। अहाँ ओना भले ही देखा कऽ होइ तऽ राजनीतियो ओतहिसँ चलै छै। ओहि क्रमके यदि बात कयल जाय, ई 1 महीना 29 दिनके केना बीतै छलै समय? समय अहाँके बहुत बढ़िआँ बितलै। और कहली ने कि 29 गो रोजामे समय कहीं पर पते नहि चलै, 3 गो रोजाके बाइक। और व्यापार भी की होइ छै कि तनी मुस्लिम समुदायके तनी खान पीन रमजानके महीनामे बढ़ जाइ छै कि बिना मासु माछा अंडाके बिना अहाँके 30 दिन चाहबे करी, कहियो मछली हेबे तऽ कहियो मासु हेबे तऽ कहियो अंडा हेबे, तऽ व्यापार थोड़ा बढ़िआँ होलाके वजहसँ अहाँके समय बहुत बढ़िआँ तरीकासँ बितलै। मे एगो हदीश भाई जे कहलकै यऽ जनकपुरके होटल सबके बारेमे, तऽ की होइ छै माहौल होइके चाही कि ऐसन जनकपुर धामके माहौल नहि छै। माहौल ई लेल नहि छै कि जनकपुर धाममे अपनेके जे इर्द गिर्द गाँवके लोग आकर के ठहरतै नहि। ओ तऽ फेर अपना घर लौट जेतै। और ऐसन कोई व्यवस्था यहाँ नहीं है कि 2 दिन 4 दिन के लिए जनकपुर में मुस्लिम समुदाय के यहाँ पर रहे पड़ते, ऐसन कोई बात नहीं है। ई कारण से जनकपुर के होटल में कहीं पर भी ई बात के मतलब कल्पनो नहीं करै छै कि हमरा शहरी के व्यवस्था करे पड़तै, जेना विभिन्न शहरमे भारत के आब काठमाण्डूमे कऽ सकै छै। तऽ जनकपुर तऽ एहन जगह छै जाहिठाम अहाँके मुस्लिमके संख्या बहुत छै। फेर की छै, जनकपुर आबऽवला बिहार दिससँ चाहे यूपी दिससँ या दिल्लियो सबसँ उम्हरोसँ लोक तऽ जनकपुर आबऽ चाहै छै। चूँकि टूरिस्ट पैलेस भेलाके कारणसँ ओ ओहुना घूमऽके अबै छै, चाहे अपना कर कुटुमैता अबैत हेतै, तऽ एहन एहन लोकसब छै से होटलमे रुकऽ चाहैत रहै छै। नहि तऽ काठमाण्डूमे जनकपुर धाममे की फर्क है अपनेके कि काठमाण्डूमे विभिन्न कामके लेल मुस्लिम समुदायके वहाँ पर रुके पड़तै। अगर एगो पासपोर्टो बनाबैके लेल जाइके हवे तऽ ओकरा लेल 2 दिन 3 दिन रुके पड़तै। श्रमोके की है कि जनकपुरके श्रम आ वहाँ से निकालैके लेल विभिन्न कामके लेकर के काठमाण्डूमे रुकेके मुस्लिम समुदायके जगह है। अच्छा, अहाँ राजनीति करै छी, ठीक छै, हम हिन्दू छी, हम यदि चाही 2 बजे रातिमे 3 बजे तऽ कथी खुआ देतै? नहीं, ऐसा अहाँके नहीं करे, मतलब ऐसा सोचे नहीं है कि ऐसा से कहलहुँ, सोच से नहीं है। कहलहुँ। सोच नहीं होला के वजह से जनकपुर धाम में ऐसा नहीं हो सकै छै। माँ आवे वाला दिन में एहि पर सुधार करऽ पड़तै ने? सुधार करते। अब जेना राजधानी है तऽ राजधानी में विभिन्न तरीका से सुविधा जब ये आवे लगते, जेना संघीय सरकार बहुत चीज के सुविधा यहाँ नहीं देले है और जब बहुत सा सुविधा जब जनकपुर में होए लगते तऽ लगे कि हम सब एक समाज में जिए वाला व्यक्ति थी। जब हम सब छोट बच्चे से जब हम सब रोजा रहिए ना तऽ संपूर्ण मुस्लिम समुदाय के 2 गो दोकान देखावे वाला दोकान रहे, एगो जूता के दोकान, एगो टेलर के दोकान। तऽ हम सब टेलर में वाला सब देखिए अपन दोकान के पूरा दस्तरखान लगेलक तऽ आबे वाला ग्राहक जाए वाला ग्राहक सबसे पहले कहे अब इन्हीं रोजा छ, अब रोजा खुलने समय छ, मतलब ग्राहके के पहले पता चले कि इनका सबके रोजा है, इनका सबके डिस्टर्ब नहीं करे के छै। फिर वो माहौल अहाँके परिवर्तन भऽ गेलै जनकपुर के, वो माहौल अब जनकपुर के अंदर में नहीं, व्यापारी सब भी अपने के दस्तरखान अहाँके दोकान में नहीं लगबै छै अपने के। तऽ ई अहाँके की है कि एगो संस्कृत जे रहलै है ना से जनकपुर से अहाँके समाप्त भऽ गेलै। अब ई सब सारा के सारा वो घर में चल गेलै। तऽ ओहि हिसाब से रोजा के जे महत्व होइके चाही जनकपुर धाम में अहाँके नहीं घटल छै, घटल छै, घटल छै। आ चूँकि सब चीजमे घटि गेलै तऽ इहे कला अथी रहो। मगर एक चीज और है जी जी, हम विभिन्न समय के लिए बच्चे से बाजार के अंदर में रहली है, मुस्लिम समुदाय के युवा के जे ई बेर के जे रोजा रखे के जे मन देख लियै, उनका सब उत्साह जे देख लियै, ई कतऽ से सोच बोले केना भले मुस्लिम युवा सब अहाँके बहुत ज्यादा रोजा रहलक। ई हमरा सबके लगल कि ई अहाँके सोशल मीडिया के जे काम है एकरो से मुस्लिम समुदाय के रोजा रखे में ज्यादा ही अगाडि बढ़ले। एकदम एकदम सोशल मीडिया सेहो प्रभावकारी रखले। आ हुना पहिलो लोक रहै छलै लेकिन बजै नहि छलै, अपन चुपके चुपके रखै छलै, खुलि कऽ बजलै सोशल मीडिया सबमे रखलकै। एहिठाम अहाँके हदीश भाइ, अहाँ जे छै से खास कऽ इफ्तिकार पार्टी कहै छै, इफ्तियार पार्टी कि इफ्तिकार? इफ्तार, इफ्तार पार्टी, इफ्तार पार्टीके सेहो एकटा फैशन चलि एलै, अहाँ कते सहभागी भेलियै एहिमे? जी, हमरो रहे 4-5 टा जगह से दावत भेल, लेकिन एकटा में मात्रे हम जनकपुर में सहभागी हो सकली इफ्तार पार्टी में। और ई इफ्तार पार्टी के एकरा नीक मानल जाइ छै, कैला तऽ इस्लाम में की कहै छै, इस्लाम धर्म में कि सामूहिक चीज जे होइ छै ने ओहिमे एक जगह बैठ के खेनाइ, एक जगह बैठ के कोनो बात करनाइ से बेसी मोहब्बत बढ़ै छै, बेसी प्रेम बढ़ै छै, स्नेह बढ़ै छै, एक दोसरके बात बुझलक, समाजके वातावरण एकटा माहौल सेहो निर्माण होइ छै। ताहि लेल इफ्तार एकटा नीक मानल जाइ छै, सामूहिक रोजा खोलनाइ एकरा इफ्तार पार्टी कहै छै। आशिक जी, अहाँ कते सहभागी भेलियै एहन पार्टी सब? चूँकि अभी तऽ अहाँके 2 घर के बगलमे अहाँके हेबे करै छै, तेहन एकटा फैशन चलि गेल छै। जी जी, हम तऽ जीतपुरमे रही तऽ 2-3 बेर हम ओहनो सहभागी भेल छी। और खास कऽ कऽ इहो देखलियै समाजमे, जेनाकि काल्हि परसूमे जे हमर घर है ओहि घरके आसपासमे हिन्दू समुदायके बसोबास छै, और बहुत ठमन इहो देखलियै हम कि हिन्दू समुदायके आदमी सब अपना घर से बना करके सेहो मदरसामे मस्जिदमे दै छै इफ्तार, इफ्तारी कराबऽ लागी है ने, सेहो भेलै ओहि हिसाबसँ। केना काल्हिए खुनी परसू खुनी हमरो घरे है ने साथी ओहिसँ मतलब आयल रहै कि सब 1 महीनाके रोजा रहै छै है ने, ताहि हिसाबसँ। ई तऽ ईश्वरके प्रार्थना छै, तऽ ओहिमे अहाँके यदि कोनो समुदायके लोक छै ओ सहभागी भेलै तऽ कोनो ने कोनो रूपसँ पुण्य तऽ हेबे करतै। जी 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 जी। अच्छा, हमरो सबके घर है अपने के प्रत्येक साल हमर सबके पड़ोसी के यहाँ से अबै छै इफ्तार। पड़ोसीके जे खास करके जे देखै छियै हमरा सबके आब रोजा शुरू भेलै तऽ 2 दिन 3 दिन हुनकर भरि रमजानमे हुनका यहाँ से पहिले ही कहि देत कि आइ नहि कुछो बनायब, आइ हमरे यहाँ से ओ पड़ोसी बड़े हिंदू पड़ोसी की मुस्लिम? हिंदू पड़ोसी। जेना ओ हिंदू समुदायके छथि, राउत छथि, तऽ ओ अहाँके अपना घरे से हमरा सबके लागि इफ्तार रोज खोलीके पूरे सामान सब बनाके। अच्छा, एहिसँ दू समुदायमे तऽ आओर अथी वातावरण तऽ बढ़िआँ बनै छै। जी, एहिसँ बहुत धार्मिक सद्भाव से एकटा एकटा धार्मिक संस्था सेहो कहै के एकटा भाईचारा सेहो छै बनै छै। जेना हमरा सबके ई हुनकर सबके कोनो पर्व होइ छै तऽ हमरा सबके घरे अबै छै, भाइ हुनका घरे खाने खाइ गेली, या हमरे सबके ईद भेलै तऽ हुनका घरे सेवइ दूध सेवइ जे होइ छै से सब पठैली, या घरे खाना खाइ आयल ओहि हिसाबसँ। तऽ ई एकटा बहुत एहिसँ सामाजिक एकता भाईचारा बढ़ै छै। आ इहे एकटा हमरा सबके अहाँके संस्कृतिके सेहो विकास करै पड़तै। एहिसँ एकटा मानव कल्याण कही सेहो होइ छै, एक दोसरके समझैके बुझैके सेहो, एक दोसरके धर्मके बुझैके सेहो एहिमे से मदद मिलै छै। भेटै छै। साजिद भाइ, अहाँ तऽ 1-2 वर्ष पहिने इफ्तार पार्टी जे देने रहियै तऽ तहलका मचि गेलै, न्यूज सबमे खूब आयल रहै। हाँ, इफ्तार कार्यक्रम जे रखैके जे मेन उद्देश्य जे की होइ छै, एकटो सबाबके काम होइ छै कि जे रोजेदार हेबै सबके बोलैली और सब आदमी मिलके जे रोजा खोलली, एकर खुशी और होइ छै। और दोसर की है कि नॉन मुस्लिम के जे हमसब बोलबै छी ने, तऽ एगो की है कि सद्भाव बढ़ाबैके। हम तऽ जानै छी कि नॉन मुस्लिम जे हम बोलैली ओ तऽ रोजा तऽ नहि छै, रोजा नहि छै, ओकरा बादो हुनका बोलैली कि एक हिसाबसँ हमर ई समाजके एकठो मेल मिलापके एगो सद्भावके जे विचार है से फैलैके चाही। इफ्तार पार्टीके मेन कार्यक्रम उद्देश्य यही होइ छै, नहि तऽ घरमे तऽ सब आदमी मिलके अफ्तारी करि सकै छी। और एगो ई फैशन नहि भेलै, ई वर्षों से होते आ रहल है कि अपने के पड़ोसी देशमे ई असल में की है कि इफ्तार कार्यक्रम जे है ना, अहाँके नॉन मुस्लिम के मुस्लिम के दावत दे करके कराबे के चाही कि अहाँ अगर सुजीत जी अगर इफ्तार कार्यक्रम करके तो कौन करके, तो सुजीत जी कार्यक्रम करके सुजीत जी के हमरा यहाँ पर जाएके। अब सुजीत जी नॉन मुस्लिम है, ओकरा बाद हमरा अफ्तारी के जे कार्यक्रम देलकै तऽ हमरा लगे कि बहुत बड़का बात है जी। हदीस भाई कतौ जेना वीरगंजमे अहाँके ओहिके मेयर छै तखन प्रकाश मान सिंह ने, उनकर अहाँके प्रत्येक साल ओ जहियासँ मेयर छै तहिया प्रत्येक साल नगरपालिका से ओ तरफसँ ओ आयोजना करै छै, महानगरपालिकाके तरफसँ, वीरगंज महानगरपालिकाके तरफसँ इफ्तार पार्टी ओ अपना तरफसँ दै छै। जेना अपने सबके ई पड़ोसी देश भारतमे ओ संस्कार छै, जेना ओहिके मुख्यमंत्री नीतीश कुमार सब साल ओ इफ्तार पार्टी दै छै, लालू यादव लालू दै छै, तऽ ओ ओहि ओहन संस्कार छै ओहि सब तरह भी। लेकिन एहनो देखल गेलैए जे बीजेपी नेता सब सेहो बहुत देलकै, एते तक कि दिल्लीके मुख्यमंत्रीके जे बहुत हिंदूवादी हिंदूवादी करै छै ओकरो देखल गेलै कएटा मे ओ अहाँके सहभागी होइ छै। हाँ, सहभागी होइ छै, इफ्तार पार्टी दै छै। राजनीति करऽ वाला तऽ जनता के प्रतिनिधि छै, ओकरा लेल तऽ ओ महत्व नहि रखै छै, नहि छै। लेकिन ताहि तरह अपना सबके एहि क्षेत्रमे ओहन पर पार्टीके एकटा आब नहि अभी विकास भेलैए, जेना वीरगंजमे शुरू भेलैए ओहन जनकपुरमे अखन धरि नहि भेलैए। अब हेबो कलियै तऽ ये मुसलमाने सब अपना हिसाब से कर रहल छै, लोक सब आबि रहल छै जी। हाँ, तऽ अपने की कि ई जे चलन वाला जे बात है से नहीं, जेना अपने के यूके के अंदर में अभी लंदन में अहाँके वहाँ के संसद भवन में इफ्तार कार्यक्रम भेल। जे संसद भवन अपने के कोई मुस्लिम कंट्री तऽ नहीं है वो, और यूके जे भेलै या लंदन भेलै ओ अपने के अंग्रेजी भाषा वाला सारा कार्यक्रम भेलै, मगर वहाँ आके संसद भवन में ओ कार्यक्रम रखल गेलै। और यहाँ अपने नेपाल में ऐसा कोई काम नहीं हो पबै छै। अपेक्षा की चूँकि अपने राजनीति करऽ वाला छियै कि जेना हम अपने के मुख्यमंत्री के भी इन्वाइट कर ले रहियै एक इफ्तार कार्यक्रम में, आ ओ व्यस्तता के कारण हो या जे कारण से भी कहलकै साजिद जी से हमरा पास थोड़ा समय नहीं हवे, मगर उस समय उनका निकाले के चाहिए। दोसरो काम अगर छलैया तऽ अगर आधा घंटा से लेकर के 45 मिनट के इफ्तार के कार्यक्रम मात्र होइ छै, मतलब जनता के खुशहाली में अहाँ के सहभागी होबाक चाही। सहभागी होइ पड़तै, एकरा से एकटो मैसेजो जतियै आ उनकर वोट बैंक भी बढ़तियै कि ई मुस्लिम समुदाय के मुख्यमंत्री कार्यक्रम में जे गेलै है एकर मतलब आ मन में की से नहीं, मगर कार्यक्रम में शामिल होला के बाद में कहीं ने कहीं ओकर प्रभाव पड़ै छै, मगर इनका पास समय नहीं होला के वजह से नहीं आ सकल। उम्मीद रखै छी हमसब तऽ मुस्लिम समुदाय तऽ की छी आशावादी छी ने। एखन चर्चा केलियै ने जे दिल्ली के मुख्यमंत्री के, ओ तऽ अहाँके जय श्री राम नारा वाला छै, लेकिन ओकर अहाँके देखल गेलैए जे कए ठाम कार्यक्रम समय गेलैए। देखो ई फिर यहाँ पर भी सोच अलग है, बीजेपी जय श्री राम के नारा वाला व्यक्ति नहीं छै, ओ तऽ एगो मुद्दा छलियै, मुद्दा से ओ चुनाव लड़लै, अपन शासन चललै कि अब उनका पास पे कोई मुद्दा नहीं है। जय श्री राम तऽ कहे प्रति हिन्दू समुदाय है तऽ दोसरो हिन्दू समुदाय बीजेपी के बाहर दोसरा आदमी जय श्री राम नहीं कहै छै, कहै छै ओ हुनकर तऽ राजनीति वाला बात भेलै। मगर जे दिल्ली के मुख्यमंत्री विभिन्न कार्यक्रम में पहुँचलियै या नीतीश कुमार के, नीतीश कुमार के तऽ बाइकाट करल गेलियै, कुछ संस्था आके नीतीश कुमार के देबे नहीं करके, दावते नहीं देलकै। अच्छा, ओ तऽ राजनीति छै ओहि पर। हाँ, नहीं देलकै, ई रे दावत नहीं देलकै। वहाँ भारत के अंदर विभिन्न तरीका के मुद्दा चलै है, छै, हाँ। चलै छै। मगर हमसब नेपाल के अंदर में जे जगह पर छी, सद्भाव बढ़ावे के लेल जेना ईद मिलन कार्यक्रम करे ला हमसब चाह रहल छी कि ईद मिलन कार्यक्रम में जिनका जिनका हमसब बोलाबे ला प्रयास कर रहल छी, ओ सब अबै छै कि नहि अबै छै, ओहू चीज के लेल हमसब इंतजार करबै। आइ आब हमसब समेटके हिसाबसँ, आइ चूँकि ईद आइ भेलैए, केहन रहलै आइके ईद? बहुत नीक आइके ईद हमरा सबके भेल, एकदम शान्तिपूर्ण वातावरणमे। आइ जे संघ सरकार सेहो विदा देले छै आ प्रदेश सरकार सेहो, प्रदेश संघ सरकार जे विदा दै छै तऽ प्रदेश सरकारके कैलेंडरमे ओना नहि छै, लेकिन संघ सरकार देलै तऽ ऑटोमेटिक सबके विदा होइ छै। तऽ आजुक दिन बहुत अच्छा रहलै, सब जगह शान्तिपूर्ण रूपसँ, सब देशमे एकटा शान्तिपूर्ण वातावरण होइ। अहाँके केहन रहलै? कतेक ठाम घुमली, कतेक ठाम अहाँके सेवइ खेलियै? निश्चित रूपसँ हम गाँव सेहो गेल छलियै। आ गाँव कतऽ भेलै अहाँके? हमर सबके गाँव महोत्तरी जिला, औढ़ी नगरपालिका, श्रीपुर भेलै हमर घर। तऽ ओहिठाममे सेहो हमसब ईद केलियै। तकरा बाद जनकपुरमे सेहो ठाम ठाममे जे अपन हेतै, बहुत जगहसँ दावत आ रहल छै, इन्वाइट आ रहल छै कि आउ ईदके लेल। अच्छा आशिक भाई, अपना सबके खास कऽ ईदमे मूल प्रकार की होइ छै, भोजनके हिसाबसँ की होइ छै? ओ हमहूँ गेल छलियै एकठाम, लेकिन अहाँ पहिने सुनाउ। कनिका हम ओहिमे जोड़ऽ चाहै छी। जी। अभी जे साजिद भैया कहलकै ने कि इफ्तार पार्टी मतलब हमसब करै छी, आइसँ 2 साल पहिले, 2 साल पहिले जब चुनावी माहौल रहै तऽ हरेक पार्टीके लोक आ हरेक पार्टीके नेता, वार्ड अध्यक्ष जे उम्मीदवार रहै, जे के मेयरके उम्मीदवार रहै, जे के प्रतिनिधि सभाके जे उम्मीदवार सब रहै, चाहे प्रदेश सभाके रहै, तऽ बिना पुछले मुसलमानके मदरसामे पठा दै। एहि लए पठबै कि वोट ओकर हेतै, हाँ, वोट वोट हेतै। लेकिन आइ आइ मतलब ई एक ई 2 सालमे फेर चुनाव भेला तऽ 2 साल भऽ गेलै, ओहि बीचमे हमरा नहि बुझाइ कि कोनो नेता है ने मुस्लिम समुदायके एहिके मेयर होइ, चाहे के जनप्रतिनिधि होइ, चाहे प्रदेश सांसद होइ, बोला कऽ इफ्तार पार्टी कयने होतै। एहि तऽ प्रश्नवाचक चिन्ह लगै छै ने। मतलब अपना वोटके लागी, मतलब अपन वोट हमरा देत, हमरा प्रति सहानुभूति देखाइत कि हम मुसलमानके लीडर छियै, हम मुसलमानके हकके लागी बोलै छियै, ताहि हिसाबसँ ईद मिलन कार्यक्रम होइ छै। एहिपर हम ओहूपर क्वेश्चन करै छी। ईद मिलन कार्यक्रम, ईद मिलन कार्यक्रम तऽ एहिके मेयरके राखऽ पड़लै, मुस्लिम समुदायके बोला कऽ, एहिके जनप्रतिनिधिके राखऽ पड़लै, एहिके प्रदेश सांसदके राखऽ पड़लै, एहि 25 वार्डके जे वार्डाध्यक्ष छै से ईद मिलन कार्यक्रम रखतै आ ओहिमे मुस्लिम समुदायके बोलौतै, तब ओकर सम्मान भेलै। ओहिके ईद मिलन ओकरा कहै कहै छै नहि। आब हमर पर्व छै, हमही बोला कऽ ओकरा सम्मान कऽ देबै नहि। तब तऽ राजनीतिक कर्मी कथी भऽ गेलै? तखन तऽ ओ एकटा समुदायके भेलै। हँ, की छै दाजु, राज्यके सेहो ऑनर एहिके लेबक चाही। अपना एतेक 29 दिन जे व्रत करै छै, फेर ओ एहन व्रतके जे अथी छै। कमतीमे तऽ हुनका ईद मिलन कार्यक्रम राखऽ पड़लै, एहिके मेयरके राखऽ पड़लै, प्रतिनिधि सभा सदस्य, प्रदेश सभा सदस्यके राखऽ पड़लै, वा जे नेता हारल हारल जे छै, मतलब जे नहि जीतल छै, ओकरो सबके तऽ राखऽ पड़लै ने, तब बुझतै ने कि ई राखल गेल छै। आब चुनावके बेलामे, वोटके बेलामे मदरसामे जाकऽ, मस्जिदमे जाकऽ अहाँ कथी कहै छै इफ्तार पार्टी रखै छियै, तऽ ओ तऽ सब बुझै छै ने कि वोट बैंकके अहाँ इस्तेमाल करै छी। अभी अहाँ नहि केलियै, लेकिन ओहि बेरमे ई करै छै। आओर एहि बेरके जे ईदके जे मुख्य परिकार जे छै ने, जे दूध सेवइ छै है ने, मासु छै, मतलब अनलक लोक, खैलक, एक दोसरके अथी मतलब कयलक। अहाँके एगो इहो चीज हम जोड़ऽ चाहै छी, हमरा इसकुलके जे कार्यालय सहयोगी है, ओ हमरा साथ कि 5 या 7 दिन तक ओ हमरा अपना घरे इफ्तार करबेने छै। अच्छा, देखियौ, ठीक छै, नेता नहि करेलकै तऽ की भेलै? ई सब खुशी तऽ ई कैला करबेलकै, कहलकै सर से रूम पर जायब, फेर बनायब, मतलब भाइ सब बनतै से एहने। जब जे ओकरा घरे जइयै तऽ हमरा दतमिन आनि कऽ दै, नेमो पानिके घोरि कऽ दै, बना कऽ हमरा दै। ओहिके बाद जे ओकर ससुर रहलखिन, ओ हमरा पान लगा कऽ दै। कि मुसलमानके सर शान होइ पान, सर पान खाओ। हमरा सेंटो के बड़ा फेमस छै मुसलमान। हाँ जी, ओ मतलब दै। ओहू से हम देखलियै कि सहिष्णुता जे है ने समाजमे, मानवता अभी कुछ तत्व सब जे हइ जे समाजमे अराजकता फैलबै हइ धर्मके नामपर, मजहबके नामपर, जातिके नामपर, ओहि तत्व सबके देखलियै कि एहनो एहनो व्यक्ति कोनो खराब नहि होइ, धर्म कोनो खराब नहि होइ छै, ओ व्यक्तिके सोचपर होइ छै, व्यक्तिके अपना विचारपर होइ छै, है ने। जेना हमरा घरके आगूमे चारू काते हइ हिन्दू समुदायके बसोबास छै, ओहिया हम रहि रहल छी, ओहिया सब कोइ जोरे गलामे गला मिलके हम अपना घरेसँ देलियै दूध सब सब देलियै, सब कोइ खेलियै पिलियै, एक दोसर जोरे हमसब रहै छियै। आओर हम लास्टमे मतलब समग्रमे इएह कहबै कि सब कोइ मिलकऽ है ने समाजमे सामाजिक सद्भाव, धार्मिक सहिष्णुता, आपसी भाइचारा, विश्व बन्धुत्वके नारा, राष्ट्रीय एकता आओर सामाजिक न्याय, सामाजिक रूपान्तरण आओर सामाजिक परिवर्तनके लेल संघीय लोकतांत्रिक गणतंत्र कायम रहत। ठीक छै, अपने एहि संगे संगे जोड़ब कनि मात्रे दू लाइन जे कनि इफ्तार पार्टीके बात होइ छलियै, तऽ जेना एहि लेल कहऽ चाहब कि राज्यके एहिपर कनिक जेना दसैँ होइ छै, 12 दसैँ होइ छै, राज्य अपना खर्चमे बहुत बहुत ऑफिसमे ओहिके लागि बजटे किछु छुट्टी दै छै। जेना अहिए विवाह पञ्चमी होइ छै तऽ ओहोमे प्रदेश सरकार ओहिके लागि पैसा छुट्टी अबै छै। नहि बहुते एहन चारि पर्व होइ छै जाहिमे नगर उप महानगर पालिके भेलै या बहुत पालिका सब होइ छै, ओहिमे खर्च करै छै। तेनाहिते ईदमे कमसँ कम इफ्तारके लेल या मुस्लिम समुदायके लेल किछु व्यवस्था, स्पेशल व्यवस्था होबाक चाही जे अन्य ठाम सबमे होइ छै। जेना वीरगंज महानगर पालिका करै छै तऽ ओ अपना बजे मेयर अपना बजे व्यक्तिगत खर्चमे तऽ नहि करैत, आखिर महानगर पालिकेके बजटसँ करैत होतै। आब हम हिसाबसँ ओहो होइ छै हमर। साजिद भाइ, अन्तमे कए ठाम अपने आइ ईद मिलन समारोहके ओहिठाम सहभागी भेली? हम 3-4 जगह सहभागी भेली। हम एखनो अपने बिनही से आबि रहल छी। जी, हम बिनही से वहाँके जे एक ठो युवा नेता हवे अजीज राइन, हम उनका घर से डायरेक्ट वहाँ से यहाँ पर हम अयली। बहुत बढ़िया बात अभी चुनाव के समय के बात कहलकै आशिक कि चुनाव जीतला के बाद में लोग शुभकामना देवे ईदगाह तक नहीं पहुँचले। हम ई बेर भी देखली अपने के कि एक चुनाव के समय में प्रत्येक पार्टी के पहुँचल रहे। मैं ई बेर में भी जेना लाल किशोर जी पहले जेना जाइत रहली है, ओनाहिते हारला के बादो भी उनकर उपस्थिति मने कतौ से उपा के लाल किशोर जी के नाम अपने राखिए देलिए ना, उपस्थिति भेले है और उ विभिन्न जगह पर आइ के मने कार्यक्रम में सहभागी फेर से चुनाव लड़े के सपना देखै छथिन की? नहीं, सपना नहीं छै। अच्छा। राजनीति तो एक ऐसा चीज, एक दलदल है, जे व्यक्ति एक मरते घुसते वो निकलते नहीं। अच्छा, से बात। हाँ, वो राजनीति एक दलदल है और सबके को होइ छै। मगर अभी बजट के बात हम अहाँके करब, अहाँके होली मिलन करे के लेल कार्यक्रम हबे, दसैँ के कार्यक्रम हबे, बड़का बड़का बैनर लगबै छी कि नगर पालिका कर रहल है, मुख्यमंत्री कार्यालय कर रहल है, तऽ ईद मिलन कथी ला भूल जाइ छी। अभी अभी के समय में 8 क्लास के परीक्षा के हम बात करब, बहुत आदमी बहुत खुश भेल कि मनोज कुमार शाह ओकरा समय बढ़ा देलकै 1 घंटा। हम एकरा से खुशी नहीं भेलियै, हम ई लेल खुशी नहीं भेलियै कि पहले सोचे के चाही ना, अहाँके पहिले सोचैके चाही कि मुस्लिम समुदायके शुक्रवार पड़ै छै, ओकर नमाजके समय ई है, तऽ हम ओकरा समय पहिले कथी ला टोकू। आइ विभिन्न तरीकासँ एग्जामके जब बात होइ छै तऽ सरकारके मुस्लिम समुदाय अनुरोध करै छै कि हमर ईद पड़ गेल, अहाँ परीक्षा दे देलियै, एकरा ई करू, ओकरा बादमे अगर सुधार करके तो खुशी के बात नहीं है। पहिने से सुधार टाइम में पहले से ही सुधार करे पड़लै। ई तऽ ई बहुत पहिने होइ छै, 1 साल पहिने होइ छै। अभी की है कि प्रत्येक साल मुस्लिम समुदाय के मुस्लिम आयोग जाइ छै सरकार से निवेदन दै छै कि हमरा ईद के छुट्टी देवे के चाही, बकरीद के छुट्टी देवे के चाही, 12वीं रबिउल के छुट्टी देवे के चाही। हम सब साल भीखे मांगबै, हम ई देश में मुस्लिम समुदाय है कि नहीं है। तो जे टाइम में कानून के व्यवस्था बनायल जाइ छै तऽ मुस्लिम समुदाय के अगर कोई बुद्धिजीवी है या अगर कोई संसद है, सब संसद पढ़ल लिखल सेहो बात नहीं है, बहुत संसद ऐसन है कि बहुत सा बात मालूम नहीं है, तो जे अगर विज्ञ व्यक्ति है उनका से बोला के सलाह ले करके भी कार्यक्रम तय करे के चाही। आ कार्यक्रम तय करला के बाद में कोई भी परिवर्तन करे छै तो स्वागत लायक नहीं छै। आ बहुत लम्बा एहि संगे हमसब पर्वसँ शुरू होइत होइत किछु राजनीति बात सेहो कऽ लेली आ किछु सांस्कृतिक बात सब सेहो कऽ लेली आ 1-2 समुदाय बीचके सम्बन्धके सेहो चर्चा कऽ लेली। राजनीति भीतरके देखल गेल विकृति, चुनाव आयल तऽ अहाँके सब पहुँच जायत, चुनाव नहि आयल तऽ खासे ध्यान नहि देलक। आ साजिद भाई लाल किशोर राजूके प्रचारो कऽ देलथि तऽ ओ अपन अपन छै। लेकिन हमसब जे छै से एकटा महत्वपूर्ण बात जे मूल बात छै जे 1 महीनाके 29 दिनके जे व्रत छलैए से सम्पन्न भऽ गेलै। मुस्लिम भाइ सबके व्रत बहिन सबके जे सब सम्पूर्ण जे ओ समुदायके लोकसब जे करै छथिन बड़ा अद्भुत छै। ओ काज सबके बसके बात नहि छै, लेकिन एकर बावजूद बहुत रास चर्चा भेल। एहि बहसके क्रममे बहुत मुद्दा सब उठल जे एकरा लम्बा समय धरि आओर उठतै। जे बात सब छै मुस्लिम समुदायके की मांग छै, से मांग सबके जे छै से सम्बन्धित निकायके ध्यान देब जरूरी छै। एके बेर जे छै से नजरअन्दाज केनाइ उचित नहि छै। से कहैत मॉडल खबरसँ तीनू गोटेके धन्यवाद संग हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।